आइ भोरे भोरे देलियै ग 200 रुपैआ, एकोटा रुपैआ नहि छलै ग। जे कमाए ने कदम से किस्मत जरि गेल से बुढ़ मुनसा जे हमरा बियाह भऽ गेल। किया नहि गेलियै गै? तले हमर ससुर कथी कहै छलै, हमर बेटा बड़ होशगर है, सरकारी नौकरी यऽ, हम बेटा ने सुपारी तलिक नहि खाइ है, से बौआ पता तऽ सब चीज खाइ पिए है। कनिया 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 भरि चिचियाइ छै। खाना पीना भऽ गेलै कनिया? हाँ, ढीप ले आबऽ दै छियनि। 200 रुपया देलियै, आरो पियैत हेतै। आइ जे अगर पी के हेतै तऽ झाड़ू लगा चस्सा के नापि लेबै। कोढ़िया कमाइ खटला होइ नहि या। चारि गो धिया पुता जनमौने है आ चारि गो के खियौतै, के पियौतै? हटो रे खाना नशा। पीना भऽ गेलै? बाप रे, दालि भात तरुआ तरकारी भेलै। आब ने दै छियै धिपले धिपले मुँह ने पकतै। खाना नहि बनल? कहाँ से, कहाँ से बनल? बेटा पिए वाला 200 रुपया के भोरे भोरे के ठकि देलकै। जो हम भैया आयल छलै काल्हि खुना, 200 रुपया देलकै, सो हम देलियै तरकारी के मजा आब भी तलिक नहीं एलै। ए कहलकै बाबू आब नहि पीबै हम, राशन पानी लाबि के दऽ देबै। क्या दिन से कहै नहीं पीबै, राति में जा भैया कहै कि नहीं पियो। कते क्रिया नहीं खियौलियै राति में, तते क्रिया खेबै जे पूरे क्रिया खा लै। नहि, आइ जे गेल हँ तऽ आब नहि पीते बौआ, हमरो विश्वास अछि। परसू की राति, परसू की राति में कहलकै कि हमर बाप मर जाय नहीं पीबा, तब काल्हि खुना पी के चलि एलै। काल्हि पीने रह? धऽ के ने मुँह भाव का आ बापो के मारि देलका तैयो पी गेली। लेकिन आइ नहि पीतब। आ देखियौ। राति खिना हमरा कहलकै बाबू आब नहि पीबै हम, हँ आब राशन पानी लाबि के घर में देबै। अच्छा कुछो छै तऽ बनाबऽ बड़। ई बुझै छै कि नहि पीतै? हमरा तऽ कहलकै से। अगर आइ पी के होतै बुढ़वा मुनसा तऽ जे ने से कऽ देबऽ तोरा हम। हमरा? तऽ तोरा नहि पकड़, तू हमर जिंदगी खराब केलक। पर हम कहै छियै पियै लए एकरा। हमरा बाप के कथी कहै लगलखिन, ए नहि पिए हमर बेटा के सपारियो नहि खाइ है आ सबके मुँह पीने फिरे है। आँय? से तऽ रहै कनिया, जहिया से बियाह भेलै ई पैसा कौड़ी देख लेलकै, ई दहेज जे तोहर बाबू देलकै, हमरा से पाइ लऽ लेलकै आ तही दिन से ई पीनाइ खेनाइ शुरू कऽ देलकै। ओहो जे मोटरसाइकिल देने रहा तोहर बाबू, ओहो बेच सोहो लेलकै। सोहो जे पी खा के बेच लेलकै। तऽ हम की करबै? हमरा तऽ जे समय में विवाह केलियै ताहि समय में नहि कुछो खाइ पियै छलै। बाप रे बाप, हमरा एहन देखे में एहन छी, एहन बेकार घर वाला हमरा सब चीज ला शौक मनुआ जरि गेल। हमरा एहने घर वाला हमरा होइत। एकटा बात कहै छी, सुनू, रुकू। देखियौ, जे भी आदत माय बाप से नहि सुधरै छै, अगर अहाँ कनिया छियै, कुलीन घर के बेटी छियै, अहाँ चाहबै तऽ बौआ सुधरि जाय। हम तऽ सुधारे सुधारे पागल भऽ गेलियै एकरा हम। आइ नहि आब पी के, हम कहै छी ने आब नहि पियत, नहि पियत। हमरा कहलकै बाबू आब नहि पीबह हम, आब हम पूरा विश्वास छै जे नहि पीतब। अच्छा आब देखुन तखन हम पीने रहै है। आब नहि अगर पीतब। पीने हेतै तऽ हिनका सामने बैठ कऽ हम बहनी लऽ कऽ झाँटि देबै एकरा हम आ सब धिया पुता लऽ कऽ चलि जेबै अपना नैहरा, नैहरा में रहबै आ छोड़ि देबै एकरा हम। नहि नहि, आ बहनी लऽ कऽ लोक मारै छै? नहि, नहि, मजबूरी तऽ जे घरवला नहि मारे घरवला के बड़ निखरा लऽ कऽ, लेकिन मौगी हाल एहन भऽ जाय, मजबूर भऽ जाय जे घरवला के मारैयो लगै है। एना नहि घरवला के कोइ मारे दम्मा भऽ गेल। अच्छा कन्या। कथी? अहाँ जा कुछ से बनाओ, बौओ काम कऽ के आबिते हेता। मरसटका नून खेती मरसटका बना दिया ने। ए हे भगवान, मरसटका जे होइ छै नीक से से बनाउ ने। हम साले कनि आबै छी के कनि खेत से देखने बिया बुनने छलियै, बिया जनमलै कि नहि जनमलै, केना भेलै, कनि हम आबै छी ताले। आ दालि भात तरकारी खेला आत्मा जरि गेल है। जहाँ कुछ बनाउ। जट बना के बाहर के तते गरका भऽ गेल है, कुछ कहू के नहि। स्कूल में छुट्टी हो गया, खाना दीजिए। खाना खेबियै? दैया हमरा तऽ कुछो नहि पढ़ाइ पढ़ी अभी तक नहि एलै। धिया पुता के स्कूल में छुट्टी भऽ गेलै, कथी हम देबै? तहन बाप तऽ कमाइ खटाइ नहि, कथी दी हम खाइ लए कहतै? अपने हम भूख लगल है, बालो बच्चा के मुंह ठोक दे तऽ कहै पढ़ी बाप अपने खाली पिए खाइ में रहे। आ या बताइ बाप के नहि आइ पी नहि हेतै तऽ सब कोइ चलि जाब गाम। आ या बताइ पढ़ी बाप के कथी दियौ खाइ लए? तब जा बेग धोया के जाओ, मरसटका बना दै छियौ, खा लिया। या बताइ पर फुटा हमर धिया पुता जेना भूखले रहतै तेना पढ़ी बाप हम देखा दै छियै। आइ बुढ़वा मुनसा के हम देखा दै छियै कनि। और बताइ कनि। ये साला जितना भी प्लॉट बिकता है सब हमारे है साला। कौन है रे? कौन रहेगा साला हमारे साथ में? मुझे पीने का शौक नहीं, मैं पीता हूँ। मुझे क्या गम है। बस पकवान ले ले गाछ में से छले फड़ले बढ़ले खाली तोड़ले सबको लऽ ले गाछ में छले गेल छलियै गाछी में तऽ छले पकल आम ओतऽ राखि दै छियै बुढ़ बाबाके दऽ देबै ओतऽ राखि दै छियै हम बाबा लए। कखनी एतै अभी तलिक नहि एलै ग। भूल गया। खाना पीना बना। बोलते हैं, साल कौन समझेगा इसमें दारू? मैं तो किसको किसको बेवकूफ बनाता हूँ साला, कौन समझता है। अरे मैं तो घर में आ गया। कतऽ गेलै बुढ़ा मुसा किया नहि गेलियै? अरे बच्चे लोग आ गए। अरे मुँह कतऽ मुँह करे गाय। अहाँके मुँह मकबै छै? मुँह नहि धोते भैया। पढ़ी बा हमर मुँह महकै है आँय? अरे मेरा मुँह महकता है, देखो बच्चे लोग भी तू हंस सब रहा है। पैटर्न से की भेल तरकारी लगेलियै? तू सर तो मुझे अरे भूल गया मैं तो। अरे कल ला दूंगा, कल लाऊंगा। खाना लाओ, मैं खाना लाओ तो बच्चे लोग खाना जाओ। कथी बनतै नी? अरे सुनू ना। हाँ। खाना कथी बनतै? कथी लऽ लिअ से खाना बना के दियौ? अरे घर में बहुत कुछ था, बाबू ने नहीं लगा। कथी बूढ़े बूढ़े बाबू कमाए ले जाए तो जुआन जुआन पिए ला जाए अथी और भट्ठी में बैस के। कौन कहता है मैं पीता हूँ? मैं अरे बोतल देख ले, बोतल बोतल में देखी तो इसमें पानी था, अमेरिका पानी ला। कते महक है बोतल के दैया गए। अरे हमको नाटकबाजी ने हमको खाना लाइए पहले। बच्चे लोग खाना खा लिया। बच्चा के कमा के धरल छै से खाना खेता खाना जहिया सब बाबू। हाँ, हल्ला गुल्ला मत करो घर में, शांति से खाना लाओ मुझे पहले। कहै छलै नहि पीबै दारू तऽ केना पी के एलियै? अरे दारू कहाँ है? दारू कहाँ है इसमें? तऽ दारू नहि तऽ कथी एलियै? कथी दारू नहि तऽ तोर करेजी छौ तऽ करीबा कमाइ ला खटै ला चलि जो ने कतौ। देखो। केना हमर जिंदगी बर्बाद करै छै? चारि गो धिया पुता जन्मा लेलक आ नहि कमायल है नहि खटायल, खाली मूत पिए ला जाइ छै सबके। शट अप, चुप रहो। बुड्ढे कहाँ? बुड्ढे बूढ़ा के खेत में गेलै देखे ला तोरे। मुझे नाटक नहीं चाहिए, खाना चाहिए मुझे। हम कहै छलियै कथी कतौ गेल हेतै तरकारी तीमन ला पिहन पी के एलै रातिमे ओते चिड़िया खिबै छी ओते चिड़िया खिबै छी। कनिया देखो कौन आया घर पे, देखो। कथी भेलै ने? की भेलै कि नहि फेर कुछो? देखू ना बेटा के। आ हल्ला बड़ हल्ला होइ छै घर में। कहै छलखिन आब नहि पी के एतै। अब कौन कहता है पीता हूँ मैं? मैं कुछ नहीं पीता हूँ। ए, पेंट जींस की भेल? जींस जींस हो गया तो मेरा बड़ा हो गया था, इसलिए मैं खोल के फेंक दिया। आ फेर पी लियै ना? आ बूढ़े बीच में मत बोलो। देखू ना कनी। मुँह में खोचारि देबौ तोरा। की कहली हम बाबू नहि पीबै? कौन फेर कहता पी के मैं आबि गेलही। मैं तो नहीं पिया। कत चारि चारि गो पाँच पाँच गो बाल बच्चा जन्मेने छी। हाँ, एहन सुन्दर कन्या कऽ के लाबि देलियौ, दहेज के रुपैयो सो हमरा से छीन लेलही, सब उड़ा देलही दारू पानी में। मोटरोसाइकिल कतऽ कहाँ नहि बेच लेलही। दोस्त के दर्जन छे बाबू। अरे दोस्त फुल के। पेंट की भेलौ? वो साला पैंट की जबरदस्ती खोलने लगा, मैं कहा, ले लो साले। के? अरे दुकान वाला साले जो हमारा अमेरिका पैंटो बेच के पी गेली? अरे दारू के खातिर दारू पीते पीते बउआ के बन के लगा देबै। दारू पीते पीते पैसा नहि रहत ने तऽ बेटा बेटी के सबके बन बाप के हे लगा देबै। भगवान। आइ दिया तो बहुत अच्छा दे रहा है। हो सकता है मैं किसी दिन हम पूरा कहै छल कि नहि पी के एतै तऽ कैला एलन पी के अभी? ए, खाना लाओ, घर में नाटक नहीं करो हमको। नहि खाना बनलै दो। खाना, हम नहि खाइ तोरा पर। कमाइ छी। खाना देखा। खाना लाओ तू बुढ़ा लाटला में अभियम होता है नहीं तो है देखिए। बियाह जतै कर जाइ पी के। बुढ़ा है तो खाना ला चल गया ए बूढ़े इधर आ। रौ तू दारू नहि छोड़बिही? कौन कहता दारू? मैं दारू कब पिया मैंने? खाना मुझे घर में नाटक नहीं चाहिए। धिया पुता के महीना लग गेलै, स्कूल के फीस दै के है, हम कतऽ से देबै? अरे बाप रे बाप, बच्चा के भगा दे। अरे सुन ना, बच्चा के भगा देलकै मास्टर पढ़ेतौ। अच्छा बाबू, हम काल सार के देख ले, एकटा पाई नहीं देबै सार के हम। जा। अरे 3 महीना लगे देबे नहीं केलिए तऽ आब तू कोन पाइ देबी? कमेबी रखबी ही पाइ कनिया के देबी तब ने कनिया मास्टर के पाइ देतै, धिया पुता पढ़तौ। देखा घर में नाटक देखा नहीं केना करा। केना करै, देखा केना केना करै। काहे सब नहीं, कुछ हम वाले नहीं खाना रहै लाओ। छियै। हम सब अरे खाना लाओ मुझे पहले, ना तो इतना मार मारेंगे। लाओ। देखी हे देखी। हे देखल के व्यवहार कर तू केना केना कर, आब हम नहीं रहे वाला फिर छी। बोलता है बीच में, जब हम बाप बात कर रहे तो बीच में नहीं बोलने का, भागो यहाँ से। देखी कोन कोन या ले जाइ छौ ना, आब असगरे में तू धुनी रमैया घर में। चुप पूरा तोरे करण से होया सब। हे आइ दिन तऽ पियैत रहे रहिया जाइ छै मुरबा हमरा बेटा लऽ कऽ। ले जाइ छौ कनिया, ले आब असगरे। खाइ ले सब दिन। जय बाबू, हाँ। आँय? जय हाय। अया जाइ तऽ देखै नै छियै, रोक नै रौ। बाबू बाबू पकड़ल हो कनिया। आँय? तऽ दारू पीबी आदमी से? नहीं हो, नहीं आए के बाद। कहियो नहीं पीबी? नहीं, कहियो नहीं। कहियो नहि तऽ कही कनिया, कही घुमा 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 कनिया। जा ना। सुनू तू सुनू। तू बोलबा ना हमरा से नहीं मारे लाब, हम गोड़ मोड़ पकड़ लेबे। आदमी से नहि ने पीबी? ना ना, तू लाब अगर। तू या मत कहिए तम विश्वास ओकरो हेतै। अरे रुको ना, रुको ना बाबू। ए, कनिया आ, सुनू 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 सुनू। हमरा रुपया। आ, सुनू ना बौआ, बात बुझल, बुझि गेलै, बुझि गेलै। लिअ लिअ। कखना खाना लगा चिड़िया खियो लेकरा हम। ले आ। हमर बात सुन। आइ दिन से हाँ। कन्या गलती गलती बंद कर। हे, आ जे भेले से भेले, माफ करू हमरा। आइ के बाद हम दारू की दारू दुकान दिसन नहीं देखे, बुझलियै? नहीं पीबै। नहीं। तऽ जे जे कन्या कहतो से से करबही ने? बिल्कुल बाबू, ओहने करबै। कमे भी दूगो पाइ बचेबी, कन्या बचेतो तब ने धिया पुता के मास्टर के पाइ देतै, घर में कुछ से अथी हेतौ, उन्नति हेतौ। ठीक कहै छ बाबू। पहिला तोहर बाप बाप मर जा, हम नहीं पीबै। हे, बाप हमरे मर जाए देखो, के बाद। हमरे क्रिया। नहीं। अच्छा, ठीक। बाबू, आइ के बाद तोरो लगा क्रिया नहीं खेबा, बुझल? हम आज सुधरि गेली बाबू। जब हमर बाल बच्चा जाइ छल तऽ हमरा दिल में आ जय भगवान, हम बुझै छियै हमर बेटा सुधरि गेल। हाँ, आ बाबू। हमर घर बसि गेल। हाँ, आइ हमर चलू। कोनो पोता सब पढ़ि आइ लिख के बाद चलू कनिया, चलू। चल, लाउ बाइक हमरा। चलू। चलू चलू बौआ सब, आउ आउ, अहाँ सब आउ। चलू, ई भेलै ने काम के बात।